एगो रहै ज्योति, एगो रहै कृष्णा। ओ दुनू दोस्त, ओ तीनू दोस्त रहै। एक दिन ओ सब घूमै लए जाइत रहै। ओकरा सबके किछो करैमे मोन लागैत रहै। कहलक कि चलो, हम किछो अपना सब बनबै छी। कहलक कि चल, एगो अथी खोता बनबै छी चिड़ियाके। तऽ ओ सब गेल, एगो लकड़ी सब जमा केलक आओर एगो खोता बनेलक। ओहि खोतामे एगो चिड़िया तऽ उम्हरसँ उड़िके जाइत रहै। कहलक, उम्हर चिड़िया उड़िके जाइत रहै, कहलक कि चिड़िया, तू हमरा घोसलामे रहबे तऽ अंडा हेतौ ने तऽ खूब हमरा पाल पोस करबू। ठीक छै, तोरा हम खोतामे रहबू। तऽ ओकरा ओ खोतामे दए देलक। ओ जखन 4 दिन ओ जंगलमे बितेलक, कहलक कि नहि, हमरा डर यऽ, रातिमे बच्चा सबके अंडा जे भेल तऽ अंडा केओ खा जायत, हम चल अपन अपन अथी खोपड़ीमे लए चल। कहै छै, ठीक छै, चल, तोरा हम लए चलै छियौ। तऽ अपन खोपड़ीमे ओकरा लए गेल, ओकर अंडा राखि देलक। कहलक कि तू अपना घोसलामे अपन बच्चा सबके सुता आ तू अपनो सुति ले, सुति रह। तऽ ओकरा कहलक कि नहि, हम पहिले पहिले हमरा दाना दे, तहन हम सुतबो। कहलकै, ठीक छै, तोरा हम दाना दै छियौ। तऽ ओकरा कनि चाउर आनि कऽ देलक, ओ अपन खा गेल। कहलक कि हमरा कनि पियास लागल यऽ, तोरा हमरा पानि दमे। कहलकै, ठीक छै, हमरा पानिके तऽ हम चारि गो नल हमरा छै, किया हम पानिमे कहियो खतमे नहि हेतै चारि गो नलमे से। कहलकै, हँ, कहियो नहि नलमे से पानि खतम होइ छै। तऽ ओकरा आनि कऽ नलमे से पानि देलक। कहलक कि हले, तू पानि पी ले आ बच्चोके दए दही आ तू अपने पी कऽ सुति रह। राति भए गेलै। ठीक छै, तू हमर कते पाल पोस करै छेँ, तोरा भगवान खूब जिनगी दौ। कहलकै, ई सब चिड़ियाके नहि कहै छै। ठीक छै, तू जो सुति रह, हमहूँ सब सुतब, हमहूँ सब नींद आबैए। कहलकै, ठीक छै, जो सुति रह। ओ अपन चलि गेल। जखन सुबह भेल, उठैया चिड़ै ओकरा घोसलामे रहबे नहि करै। बच्चा सब अंडा फूटि गेल रहै। चिड़ै ओकरा घोसलामे नहि रहै आओर ओकरा एगो अथी गिदड़के खूनके निशान मिलल। गिदड़ एगो अथीके बाघके अथी, एगो अथीके गिलहरीके मारि देने रहै, तऽ ओकर खून ओकरा पूरा पैर सबमे लागि गेल रहै। तऽ इएह निशानके चिड़िया पकड़ि रातिके आयल रहै। ओ सुबह उठल, कहलक कि चिड़ै कहाँ छै? कहलकै, नहि। ज्योति आ 7 बजे तपस पुछलक, कहलक कि तू देखो केरी। कृष्णा पुछलक कि 7 बजे तपस पुछलक कि ज्योतिष कहलक कि गए गए हमर तीनू बहिन, तू देखबो केने ओ जे हमरा चिड़ियाके लए गेल आ निशान खूनके कए देलक हन? कहलकै, नहि, हम नहि। जखन ज्योतिष लास्टमे पुछलक, गए ज्योति बेटी, तू देखबो केने? कहै छै, नहि, हँ, हम देखलियौ। कहलकै, कतऽ? तऽ जाही तू एगो अथी लतामके गाछ लग जाही, तहन तोरा ओ मिल जेतौ। कि कोन लताम गाछ लग? अपना अपना गाछीमे जे लताम छौ, ताहि लताम लग जाही। खूब जे बड़का टा गाछ हो लतामके, ताहि गाछ लग तू जाही तऽ ओतहिए अपन चिड़ै मिल आ ओ गिलहरी मिल जेतौ। तऽ कोन चिन्है रे? कहै छै, हम चिल्है चिल्हा चिल्हा हमरा चिड़ैके लए कऽ कतहु गेल छै, जो तू ओतऽ। कहलकै, ठीक छै, हम जाइ छियै। हमरा हमर जे अपन अपन जे चिड़िया मरि जेतौ, तहन पर सबके तहन ई बच्चा ककरा बिना रह? ई बच्चा तऽ अपना माय बिना नहि रहि सकैए। कहलकै, हँ गे, जल्दी चल। ओ अपन चारू भाय भाय सब चलि गेल दौड़त। एगो तपस गेल दोसर, तपस गेल दोसर दिशामे, 7 बजे गेल दोसर दिशामे, ज्योति गेल दोसर दिशामे आ कृष्णा गेल दोसर दिशामे। जखन दोसर दिशामे गेल, तहन एगो लोक ज्योतिके मिलल। कहलक कि हे भैया, अहाँ एगो एम्हरसँ एगो पक्षीके जाके देखो। कहै छै, कोन पक्षीके नाम छियौ? एगोके नाम, एगो नाम चिल्हैत ओहिमे आओर एगो हमर पक्षीके नाम छियै, हमर मैनाके नाम छियै, ओ लए कऽ गेल छै। कहै छै कि ओ जे चिड़ै आ एगो चिल्हा रहै छौ? कहै छै, हँ, ओ पक्षीके लए कऽ गेल छै, ओकर बच्चा घोसलामे कानै छै। कहलकै कि चल, हँ, तोरा ओकर खोता कहाँ छै? कहै छै, हमर खोपड़ी छै ने एगो, हमसब बान्हने छियै ने, तैमे ओकर घोसला छै। बेचारा ओकर घोसला देखलक। कहलक कि चल, तोरा हम भेँट करा दै छियौ चिल्हा चिल्हा चिड़ियासँ। ओकरा लए गेल, ओकरा भेँट करा देलक। कहलक कि हैया छौ तोहर। कहलक कि हँ, तू तू हमरा भेँट करा देलक। कहलक कि तू एना किया नहि? चिल्हा तोरा लोलसँ मारऽ लागल। कहलक कि हे चिल्हा, तू एकरा मारबिही तऽ एकर बच्चा सब खोतामे छै से केना रह पातै? ई हमर बच्चा लग खाना नहि देलकौ, एहि तोरा हम मारि एकरा मारि दै छियौ। कहै छै, नहि। तऽ ओकर बच्चा लग ओकर जे खून सब लागि गेल रहै, ओकरा गेल। कहलक कि जो, तू एगो गाछ लग चलि जो। एगो बोरा बिछा देलक। कहलक कि एहि गाछ लग तू लोटा, एक लोटा पानि देलक। कहलक कि गाछ लग तू नहा ले। ओ नहा लेलक। ओ अपन नहायल मस्त ज्योति एगो आसनी बिनै लए। जखन ओ पूरा आसनी भए गेल तऽ ओकरा घोसलामे दए देलक ओ आसनी। कहलक कि हमर बच्चा तऽ ओ तोहर बच्चा जे छौ ने से केना एक खोर पात तोहर बच्चा सबके गिर किछो गड़ि गेल हेतौ, ताहि दुआरे हम ई आसनी तू बिछा ले। जखन तोहर अंडा हेतौ तऽ अंडा दए दे, नहि तोहर अंडा गड़ि जेतौ आ तोहर अंडा फुटि जेतौ। जेना तोहर एगो बच्चाके तोहर एगो बच्चा बचि गेलौ, एगो बच्चा जे अंडेमे मरि गेलौ, ताहि दुआरे तू ओहि आसनीपर धए दिहन अपन अंडा। कहलकै ठीक छै, तू हमर कतेक सेवा करै छेँ। हमरा पास एगो चाँदीके सिक्का छै।